बौआ हो, पहिलुका बूढ़ पुरान कहै छलखिन जे शास्त्रमे गीताके, फलमे पपीताके आ स्त्रीमे सीताके नामके बड्ड महत्व छै। अच्छा। बुझलहक? हँ। कहबऽ केना? केना? शास्त्रमे गीता तऽ सबसँ पैघ ग्रन्थ अछि, ई तऽ सबगोटा जानै छी। फलमे पपीता देखियौ, पपीता लगभग आ पपीता की पपीताके पत्तो लगभग हर बीमारीमे काज आबैया। आ देखियौ, स्त्री सबके नाम राखल जाय या पुरुषके नाम राखल जाय तऽ नामोके प्रभाव लोकके चरित्र पर पड़ै छै। जकर सीता नाम छै तऽ अवश्य ओकरामे कनि काल लए मोन होइ छै जे दिमागमे आबै छै जे हमर सीता नाम अइ, हमरा कोनो एहन काज नहि करऽके चाही जाहिसँ नामपर कलङ्क लागै, बुझलियै? ताहि दुआरे नाममे स्त्रीके नाममे सीताके नाम बहुत महत्वपूर्ण अछि।